हमरा लोकनि आयल छी सौराठ सभागाछी। सभागाछी छियै और ई सभागाछीमे हमरा संग छथि श्री प्रफुल्ल चंद्र झा जी, जे एकटा सामाजिक कार्यकर्ता छथि और सौराठ सभाके उत्थानके लेल, सौराठ सभाके लेल जे छै से अग्रसर करबाक लेल बहुत किछु काज कऽ रहल छथि। ओहि सौराठ सभागाछीसँ हमसभ किछु हुनकासँ बात करै छी। काल्हि एकटा मीटिंग भेल रहै जे सेहो सौराठ सभामे एहि गाछीमे जे छै, और शायद मीटिंग जे छै सौराठ विकास संगठन का कोनो किछु नाम छै, की नाम छै पूरा संगठन के? सौराठ सभा विकास समिति नाम छै ओकर। अच्छा अच्छा, तऽ ओकर कोनो ऑफिस छै एहिठाम? कोनो ऑफिस नहि छै, विधिवत ओ कोनो गतिविधि नहि छै। आब जेना सौराठ सभाके समय एलै तऽ ओहुना पंजीकारके व्यवस्था जे छनि, लोक सिद्धांत करबै एतऽ अबैत रहै छै, तऽ चूँकि लगनके अन्तमे सौराठ सभाके वास मानल गेलैए आ वैवाहिक लगनके समापन होइ छै सौराठ सभाके माध्यमसँ, जे आदिकालसँ होइत रहलैए। अच्छा, बास जे कहलियै, बासक अर्थ की भेलै? बासक अर्थ ई भेलै जे हमरा सबके जतेक वैवाहिक लगन जे प्रारम्भ होइए ओकर जे समापनके समय अबै छै, तऽ समापनके समयमे सौराठ सभा ई होइ छै जे आब वैवाहिक लगन समाप्त भऽ रहल अइ, तेँ ई एक सप्ताहके जे पीरियड अइ ताहिमे जे छूटल फूटल छी ओ शादी विवाहके काम समापन करू। अच्छा, बढ़िआँ छै। तऽ ई सौराठके जे एकटा मने छै विशेष विकास होइ, तऽ एहिमे अपन की विचारधारा रखै छियै? देखियौ, आब एगो चीज निश्चित रूपसँ ई भऽ गेल छै, वर्तमान परिस्थिति जे समय आबि गेलैए जाहिमे इंजीनियर डॉक्टर बहुत बहुत लड़का सब देश विदेशमे एहन पड़ल छै अपना मैथिल समाजमहक, जकर विवाह लए कनिया ताकऽ पड़ै छै। पहिलुका समयमे वर ताकऽ पड़ै छलैए, आब वर सबके कनिया ताकऽ पड़ै छै। तऽ हम चाहब जे सैद्धांतिक रूपसँ किछु एहन निर्णय हुए जे हमरा सब जे व्यथित छी जे कनिए नहि भेट रहल अइ, आब अगर सौराठ सभाके नवीनीकरण करब, एहि विषय पर गोष्ठीके माध्यमसँ हमसब सैद्धांतिक निर्णय लेब, तऽ एहि टाइपके जे लड़का सब क्वालिटी वाला लड़का सब के बढ़िआँ लड़की नहि भेट रहल छनि, हुनकर गार्जियन सब आब समाजमे हमरा सब सन लोकके कहै छथिन जे कनि एगो कतहु बढ़िआँ कनिया देखू। तऽ ई सब जे समस्या छै ताहि पर अगर सार्वजनिक रूपसँ हमसब चिन्तन करब तऽ बेमेल, पहिले की होइ छलै किछु बेमेलो शादी होइ छलै, आब बढ़िआँसँ तय कऽ कऽ अगर केओ इंजीनियर छथि तऽ हुनका केहन लड़की चाही, समतुल्य विवाह, समतुल्य विवाह हेबाक चाही। जखन कि दहेज प्रथा जे छै ओकर अन्त समय आबि गेल छै, समय जे आब अन्तिम कंगार पर ओ छै, आब ओकर प्राथमिकता समाप्त छै। आओर सौराठ सभा जे टुटलै एहि विषय पर टुटलै जे एतऽ आबिकऽ नगदीके गिनती होइ छलैए। तऽ बादमे जहन शिक्षित समाज भेलै, लड़का सब शिक्षित भेलै, तऽ ओहि लड़काके ई फीलिंग हुअ लगलै जे हमर पिताजी हमरा लऽ जाइ छथि ओतऽ बेचै लए। फैक्ट इएह छै। आओर राजनीतिक दलके लोकसब राजनीतिक स्वार्थके पूर्तिके लेल, अपन राजनीति चमकाबऽके लेल दहेज विरोधी जखन कानून बनलै तऽ ओकर लाभ लेनाइ शुरू कऽ देलखिन। एतऽ आबिकऽ भाषणके माध्यमसँ सौराठ सभा चौपट भऽ गेलै। आइ दिक्कत भऽ रहल अइ। कमसँ कम सौराठ सभा जिन्दा छलैए तऽ हम सम्पूर्ण मिथिलाञ्चलके देश विदेशमे फैलल जे मैथिल छलहुँ हेँ से तऽ सालमे कमसँ कम एक बेर तऽ जुटै छलहुँ हेँ। किंवदंती कहावत छै, हमरा सब बचपनमे सुनियै, पिताजी कहै जे आइ गाछ मौला गेलै, तऽ हमसब पुछिन किया मौला गेलै, तऽ आइ 1.25 लाखसँ ऊपर लोक टपि गेलै। तऽ एहि तरहक जे हमर धार्मिक तथ्य सबूत अइ जे बेसी दिनक नहि, हमरा सभक कालमे ई चीज देखल गेलैए। आखिर कतऽ चलि गेल ओ धर्म संस्कृति जे आइ हम बौआ रहल छी? सौराठ सभाके, सौराठ गाँवके लोकके, चौहद्दीमे रहऽवला लोकसब छथि, तिनकासँ हम आग्रह करबनि जे एहि धरतीके कमसँ कम जिया कऽ राखू। ई हमर धार्मिक जगह छी आ धार्मिक जगहमे अहाँ सामाजिक गतिविधिके सेहो सञ्चालित करैत रहलहुँ हेँ, करू बढ़िआँसँ। नहि तऽ अपने जे बात कहल छी जे सृष्टिके निर्माणमे प्रणय सूत्रमे बंधना एकटा आवश्यक कदम छै, तो सृष्टिके निर्माणके जे छै से पूरा ओ करी बरकरार जे छै रहे। हँ। गाछके मोराइके जे इएह गाछ सब छै जे मोराइ छलै, ओ गाछ सुखा गेलै। ओ गाछ एहि सबमे रहै कतहु, एहिठाम ओ बालू जे देखै छियै, बड़ा ओ गाछ फेमस गाछ रहै। अच्छा, तऽ एहिठाम जे छै से आब की विचारधारा रखै छी जे की काज सब एहिठाम देखू, हम आब चाहब जे हम मिथिलाञ्चलके जे हमर संस्कृति पाग संस्कृति विलोपित भऽ चुकल अइ, ओकरा कमसँ कम सुरक्षित रखनाइ सौराठ सभाके माध्यमसँ आवश्यक अइ। सौराठ सभाके स्वरूपमे समयानुकूल परिवर्तन हेबाक चाही। आओर हमसब पागके उपयोग आब सिर्फ मंच भरि जे करै छी, हमर पाग छलै जे हम अगर सत्यनारायण भगवानके पूजा घरमे करै छलहुँ हँ तऽ माथ पर पाग लै छलहुँ हँ। एखनो जाइ छी दुर्वाक्षतके मंत्र दै लए कोनो शुभ काजमे तऽ पाग नहि उपलब्ध रहैए तऽ गमछा माथ पर लै छी, चप्पल खोलि लै छी। हँ, श्रीवस्त्रम कहल गेलैए। तऽ तैँ पाग आवश्यक अइ। सौराठ सभाके माध्यमसँ पाग संस्कृतिके सबसँ पहिले जिन्दा कयल जाय। ओहिमे हम कहब ई बन्धन नहि, चूँकि एहि बन्धनके तोड़ै जाउ, चूँकि मिथिलाञ्चलके प्रतिष्ठाके मतलब ब्राह्मणक प्रतिष्ठा नहि, मिथिलाञ्चलके प्रतिष्ठाके मतलब मिथिलाञ्चलमे सब सम्प्रदाय जातिके लोग रहऽवलाके प्रतिष्ठाके समायोजन होइ, ओकरो बुझाइ जे नहि ई पाग हमर छी। पाग पर तऽ सबके अधिकार अछि, एहिमे कतौ दू बात थोड़े छै। पाग तऽ सब एहि बेर जे हेतै 25 जूनसँ जे छै जे कार्यक्रम छै जे सभागाछीमे सभा जे ओकर लगतै, तऽ एहिमे अपने मिथिलावासी जे दूर दराज तक रहै छथि, देश विदेशमे रहै छथि, सबठाम जे छै, हुनकासँ की अपने अपील करै छियै? हम अपील करै छियनि जे सम्पूर्ण मिथिलाञ्चलवासी देश विदेशमे जतेक फैलल छी, एतुक्का सराउंडिंग चौहद्दीसँ लऽ कऽ जिलासँ लऽ कऽ सम्पूर्ण मिथिलामे वास करऽवला जे लोक छै, निश्चित रूपसँ सौराठ सभामे अपन उपस्थिति दर्ज कराबथि। हम विनम्र प्रार्थना करै छियनि जे सब आदमी जागू जागू। मिथिलाञ्चलके सभ्यता संस्कृति सेहो लोप्त भऽ गेलै, सामाजिकता चरमरा गेलै, कतहु किछु दिखाइ नहि दऽ रहल अइ, कल्लहमे फसल छी। की ओहि सभामे ई जरूरी छै जिनका वैवाहिक सम्बन्धके जे छै प्रस्ताव छनि वएह एता या अन्य लोक सेहो आबि सकै छै? सब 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 हमसब पहिलो देखै छलियै, सब लोक अबै छलखिन हेँ, दर्शनीय स्थलके रूपमे ई छलै। ओ काज तऽ अलग विषय छलै जे लोक वैवाहिक काजके सम्पादन करै छलै, लेकिन एहि स्थल पर एहि व्यूसँ अबै छलै जे सौराठ सभाके दर्शन करब। तऽ सौराठ जे छै एकटा विचार विमर्श के केंद्र बनक चाही। हँ, निश्चित, जे सबसँ बेसी आवश्यक छै, सबसँ बेसी आवश्यक छै। आओर दरभंगा महाराज एहि जगहके ओहि दुआरे सुपुर्दो केलखिन, छोड़लखिन, टैक्स मुक्त केलखिन, ओहिपर सँ नजरि हटा लेलखिन जे ई खास कऽ ब्राह्मण सोसाइटीके सुपुर्द केलखिन जे ब्राह्मण सब एतऽ जुटता, वैवाहिक सभाके सम्पादन हैत आओर गोष्ठियो सबके सम्पादन होइ, वैचारिक मंच सेहो लगे, नहि लगे से बात नहि छै। लेकिन दुर्भाग्य जे युग परिवर्तन जेना जेना होइ जाइ छै तऽ ओकरे शिकार भेलै सौराठो सभागाछी। एहि बेर 25 जून के जे जे कार्यक्रम हेतै, छै लगभग 7 दिन के छै, 9 दिन के प्रोग्राम छै, 25 से 3 तारीख तक छै और 9 दिन के कार्यक्रम छै। हम सब पिछला बेर मनोज जी छथि बगल में ठाढ़, काफ़ी मेहनत केने रहथि और 2 दिन 3 दिन तक हम सब जुटलहुँ, एतऽ बढ़िआँसँ जुटलहुँ। एक दिन के कार्यक्रम बहुत नीक रहल, 1000 आदमी कम से कम रहथि। हमर प्रयास एहि बेर रहत, चूँकि ओहि बेर हम मनसँ बाजि चुकल रही जे कम से अगिला बेर कम से कम 10,000 आदमी एतऽ जुटब, ई मनमे एकटा सपना अइ। आ बीरबल बाबू जखन अपने आप सामने एलहुँ हेँ, अपने हमर मिथिलाञ्चलके अन्तर्राष्ट्रीय स्तरके अंग्रेजीके विद्वान छी, प्रखर चिन्तक छी, एकटा पैघ लिंगके एगो राजनीतिक लगाव सेहो अहाँके नव समयमे जुड़ल है। हमरा सभक आब एकटा एहन अवस्था भेल जे अहाँ सब जागू और अहाँ सब जगबै तऽ अहाँ सभक बातक असर हेतै। चूँकि अहाँके पासमे क्षमता अइ, विद्वता अइ, आकर्षण अइ, काज करऽके जज्बा अइ, मिथिलाञ्चलके एहि बातके आवश्यकता छै जे बीरबल जी सन लोक आबथि आ तन्मयतापूर्वक सौराठ सभा सन जगहके जगाबथि। एतुक्का समाज संग पुरते ई हम बुझै छियै, समाजके सब पर से विश्वास उठि गेल छै। समाजके जतेक लोक भेलखिन हेँ सौराठ सभाके केवल राजनीति करै लए उपयोग केलखिन हेँ, MLA MP बनलखिन हेँ, हाउसमे जाइ छथिन और सौराठ सभा ऐतिहासिक स्थल हमर अइ से बिसरि जाइ छथिन। हमर मिथिला पूरा भारतवर्षमे ऐतिहासिक स्थल अइ और भारतके मानचित्र पर कतहु चर्चामे नहि अइ। ई दुर्भाग्यपूर्ण बात अइ। एतऽ अयाची भेला है, एतऽ मंडन भेला है, एतऽ वाचस्पति भेला है, एतऽ श्रृंगिरीके साधना स्थल अइ, एतऽ गौतम ऋषिके साधना स्थल अइ, एतऽ बगलमे सौराठके पाँजरमे राजा जनकके हाथसँ स्थापित कयल महादेव छथि। जखन स्वयंवर भेल रहै आओर रामके सङ्गे जे बाराती सब चलल रहथिन तऽ ओहि प्राचीन समयमे लोक बिना पूजे कतहु भोजन नहि करै, नित्य क्रियामे समायोजित रहै पूजा। ताहि क्रममे एहि इलाकामे अनेको महादेवक लिंग जे छथिन से सीता स्वयंवरके कालके स्थापित कयल छथिन। किया तऽ बाराती जे हजारक हजार लाखक लाख चललखिन अयोध्यासँ एलखिन आओर जते रात्रि विश्राम हुनकर भेलनि ओतऽ ओतऽ एगोके महादेवके लिंग स्थापना निश्चित रूपसँ भेलै जे ई बाराती सब जे छथि से पूजा भोरे उठता तऽ कतऽ करता, ताहि दुआरे सिर्फ कयल गेलै। जकर प्रमाण एते बगलमे बथुनाथ छथि, जागबल्क मुनि पंडित रहै, ओहिमे अहाँ सोचि सकै छियै कते महत्वपूर्ण जगह छै। लेकिन हमर मिथिलाञ्चलके दुर्भाग्य जे हम अपन सभ्यता संस्कृति अपन ऐतिहासिक धरोहर सबके बिसरैत रहलहुँ हेँ, तकरे फल हम आइके पीढ़ी भोगि रहल छी। आब भगवानो हमरा सबके माफ नहि करता जे हमर आबऽवला बच्चा जे हमर पीढ़ी जे ओकरा कमसँ कम अपन सभ्यता सामाजिकता अपन संस्कृतिके अगर किछु दऽ कऽ नहि जेबै ज्ञान तऽ ई दुर्भाग्यपूर्ण बात अइ हमरा सभक लेल। ई सभा जे 25 जून से भऽ रहल छै ओहिमे की छै, जाति बंधन सेहो छै, केवल पर्टिकुलर कास्ट के जे जाति के आबि सकै छै या सब केओ आबि सकै छै? देखियौ, सादी रूपी सभा जखन कहल जाइ छै तऽ ब्राह्मणेके एतऽ शादी रूपी निगोसिएशन होइ छलनि हेँ, ब्राह्मण सब अपन शादी विवाहके बात करै छलाह हेँ। लेकिन एतऽ मिथिलाञ्चलके सम्पूर्ण सब जातिके लोग एकरा देखै लए जुटै छलाह हेँ। मधुबनी रेलवे स्टेशनसँ लोक उतरै छलै, सरकारके द्वारा ट्रांसपोर्ट बसके व्यवस्था रहै छलैए, लोक ओतऽसँ सीधा बससँ बैसै छलै। ओहि समयमे तऽ ओतेक आवागमनके सुविधा रहै नहि, आब एतेक सब सुविधा भऽ गेलैए। ओहि समयमे सरकार सारा व्यवस्था करै, हमरा सबके जे मेहनत करऽ पड़त से हमसब करब। धन्यवाद।